देखी देखी छौड़ी के आँय, देख जा। छम छम गे। पायल बज जे ढली बतही कहियो ने तू सुधरबे कहियो ने सुधरबे आँय, सब दिन के ढली के ढली रह गेलै लिपस्टिक लगबे है लोल बाकी अथी मुंह में लगबे की एना कही लिपस्टिक लगबे मिया गे हम हीरोनी लागे छै ना आइ हाँ तू बड़ चिक्का लगै छी बड़ सुंदर लगै छी सुंदर तोरा लगै एना छै कऽ के कहलियो कि आइ कुटुम आबै है देखै लए तऽ तू तैयार उयार भऽ के रहती किया ने हुलिया बना लै हम छी के बाप प्याली भऽ गेलियै हम हीरोनी लाइत रहै छियै गे बेटी टाटी छै हम कहै छौ कि शादी बियाह कऽ देबो ससुरारि बस रसबे बसबे तऽ कनि माथा पर के हमर बोझ हटि जाय टेंशन हटि जाय हमरा छै पता है छा घर में जाके की की करे के है की की करे के एनिया केस झाड़ि दे छौ आइ देख दे बैस बैस एतऽ कुटुम सब एतै मियाँ ना गे। तऽ बात ही नहीं तऽ नहीं करी है आ नीक मियाँ। जकाँ रही है गई मिया हाँ, कह ना। कहलियौ कि हम छाय साथे सुहाग रात मनेबै बाप रे बाप बता के बता चुपचाप चुपचाप गे मिया मिया गे कह ना हम घर वाला के ना रात में दूध पिलाते तुम ले लेबै चुप रहियो बात सब कहे वाला रहै का आँय? दिनमा जोरले बेटी भूखले पियासल अतिया हेरल आखी नींद हे दिनमा जोरली बेटी भूखले पियासल रतिया हेरल आखी नींद हे कोरे कोरे दूधाबा पियावाली गे बेटी पूत से अधिक दुलार गे आगे पूत से अधिक दुलार गे देख दाय आय कुटुम सब जेतौ ना हाँ। तऽ उल्टा पुल्टा हरकत नहि करिहे नीक जकाँ रहिहे कतऽ गेलै? हम कहै छी हे दाता दिन का दिन ए! हाँ करू ना बाप रे तैयारी के लिए अभी तक तैयारी करते छी एकरा बाप रे, एकरा राति जरा करैत रहू ढेला मारी करैत रहू बाबू हम छाय छाते सुहाग रात मनेबै नाम नाम हमरा ए, माय सिखल ई धरनी के केहर केना कर केना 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 है काजर देखे तो ये ढंग से तैयार करवाओ ना तैयारे तऽ करै छै देखै छै केना चन्ना करै घले तई ओला मदी ओना पिया घले ए, तो इहो इहो बच्चा भऽ गेलै इहो बच्चा भेलै एकरा साथ में अरे कुटुम्ब आब आबे वाला होते रास्ता में गए छै दम धरना दम धरना बुझलियो कि तोहर बियाह होतो कुटुम आबि के चल एते हेतै ई सुखा तऽ बाबू हमरा छियै हाँ सुखा बाबू हाँ हाँ आब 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 प्रणाम प्रणाम हाँ बैठ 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 बैस बैस बौआ बाबू हम कतऽ बैठियै बैस ना तू आता या बैठ, बैठ। बीच में या जा बैस ना ओ, ना। ओ, बोय कथी ले एम्हर से एम्हर करै छै बाप के ये नीक चलू का स्वामी बाबू ने गेलखिन कतऽ गेलियै बाप रे बाप आर ठीक छी ने और सब बढ़िया आब कोई तकलीफ नहि ने भेल आ जखन नहीं, से नहीं, नहीं, ई झूना लाल रहतै तखन ते हमरा कोन चीज के दिक्कत कथी के हेतै अरे सरकार अहाँके तऽ अब बड़ा अहाँके धन्यवाद करै छी कि लऽ एलहुँ कुटुम्बके ए, की भेलै की कहै छी चलिए चाय पान लाओ ने हाँ हाँ लाबै छै लाबै छै हमे से समधी के भेला है हैया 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 नमस्कार समधी साहेब नमस्कार नमस्कार आबे में कोनो दिक्कत नहीं ना भेलै ए, कोनो तरह के दिक्कत नहीं भेलै आँय नहीं नहीं कोनो तरह के दिक्कत नहीं भेलै बाप रे बा जेना बुझाइ के समधी एकदम धिया पुता लगे कथी ला- अखन कथी ला उठबै छी कोरामे देखियौ ना अगर बात विचार बनि गेलै बियाह शादी भऽ गेलै तकर बाद तऽ हमरा अहाँके तालमेल तऽ बनले रहतै जब अहाँ के कोरा में उठा लेली गोदी में बैठा लेली तब तो बुझियो बियाह फाइनल है यो समधी साहेब हे भगवान आज तक तो हमरा कोरा में उठेबे नहीं केलकै आ समहन के उठा लेलकै कोरा में। बाजार खसुआई तऽ सब दिन के जा समधिनी जा बोल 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 तोहर समधिनी लगतो से समधिनी समधिनी करे केकर समधिनी भेलै अरे तोहर साउस भेलो हमर समधिनी भेल अरे हमरा प्यार छू पहिले के किया प्रणाम नहि करू ना लड़का इहे भेल प्यार छू के प्रणाम करू गोर लगै छी गोर लगै छी आर तऽ हेबे नहि है कने कोरा बिसरि गेलियै बिसरि अच्छा ठीक है गोर लगै छी हाँ हाँ समझ हाँ एम्हर आबै कनी की कह हमरा बड़ा डाउटफुल बुझाइ कथी डाउटफुल आयो आय ई लड़का कथी कथी पहने या ए देखियौ ई जे देखै छै फूकना हाँ ई थ्री है थ्री ई 3 साल के भेलै हन कि अभी तऽ थ्री मतलब अहाँ नहि समझबै वोकेशनल केने छियै अहाँ ए, सरकार हम तऽ अंगूठा छाप जी तैं तऽ नहि बुझै छियै अहाँ तें नहि बुझै छियै अहाँ बुझलियै हाँ थ्री मतलब भेलै फ्री हमर बेटा पूरा तरह से फ्री है, बुझलियै? ओ बुझि गेलियै, यानी कि अहाँके बेटा हमर दमाद भऽ जेतै फ्री ने। हाँ। हाँ, अच्छा अच्छा, बाप रे बाप। ए, चल गेलियै। बजाओ बजाओ, समय नहीं छै लड़की। ये ये बजाओ। सब चीज सिखा देले ना बुच्ची के। अरे, सब कुछ बता देलियै, सब कुछ हाँ, समझा कोई देलियै। दिक्कत नहीं होई। चल। हाँ, हाँ, सब बजाओ। हाँ, हाँ। देखियौ विलम्ब नहीं करियौ बेसी। नहीं नहीं नहीं, नहीं लिया जलपान करू, जलपान ई के करू। भेलनि? ई हमरे बचिया भेलै। बचिया हाँ। ई अकरे घट कुटमैता करे के छै हाँ, ना? हाँ, एकरे, एकरे। यानी हमर बाऊ भेलै आँय? यौ, बैठ जाउ, बैस ना। लिया जलपान करू, जलपान लिया, जलपान जलपान से लिया, भैया जे जल जे पूछ तो लिया। फटाफट जवाब जा। दी है। लिया सर, बुझली? अपने जल लिया, लिया सरकार जी, मेरा बाबू लिया, लिया चाय लिया, चाय लिया। आ, इएह लड़की भेलै नहि? हाँ हाँ हाँ। कनि हल्का हल्का। अच्छा। पूरा थोक बजा कऽ झाड़ि बहारि कऽ। हाँ, 5 गो उंगली तऽ प्यार में छै। यो सरकार, 5 गो नहीं रहते तो क्या करते? ये 6 गो पाँचे रहते। गो उंगली रहै छै। देखियौ, 6 देखियौ। गो नहि रहै छै। अरे बात बाजी बान्हि के आ पानि पीबी छानि के। छानि के। कोनो बात विचार करी तऽ एकदम बान्हि के करी। देखियौ जिंदगी भरि के सौदा छै, कोनो एक दिन 2 दिन तऽ राखै के नहि छै हमरा हाँ। बेटा के, जिंदगी भरि जेना यहाँ बाछिए खरीदै लए जाइ छियै, पारिए खरीदै लए जाइ छियै, आँय? तऽ बोतल देखै छियै ना, आँय? तऽ नहि छै, हमरो देखै के है ना। हाँ हाँ, तऽ एना करियौ करियौ, ओह हमरा नहि पकड़ै के है तऽ हाँ, तऽ जाके एना। मुँह हाथ करी ना। हाँ। 1 2 3 4, ए भाई 4 गो उंगली है। आ ये कतर में नहीं है, तर में है। 5 6 7 8 9 10। ठीक छै, ठीक छै, ठीक छै। आ कहलियै कनि झुना लाल बौआ। हाँ। उठि जाग तऽ कनि कनि बैसू बैसू, एहि कात आबि के बैसू बैसू। बैस दे, बैस। कनि कुर्सी आगे और कऽ दियौ। हाँ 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 हाँ। ओहो ए हे। आगे यही पर बैस ना। कुल्हा पर बैस गेल छै। संस्कार नहीं सिखल से बात ने मुंह झापने है ना जे देखाई ना हाँ, देलकै। देखाई क्या नहीं बात? हाँ, हाँ, देलकै। ई साली जी के सरिया के बैसल नहीं है। आ मुंह कनि देखाओ, ये देखो तक देखो देखो कतौ देखू हाँ। ई सब बात के बुरा नहीं मानबे, हमर बेटी ओकरा धिया पुता समझाइए के हैं, सही बात कहा है। बुझलिए समधी जी? आ, से- ई सब बात के बुरा नहीं आ मानबे, ओना धिया तऽ पुता बहिनोइ समझाइए। भेलै ना। हाँ हाँ, तें आ ओना तऽ बहिनोइ भेलै, बहिनोइ के तऽ हाँ, हाँ। कहलियै बुच्ची। आ हुनकर साली हमरा सालिए भेलै। अरे बहिन तऽ सही बहिन रिश्ता या तऽ फरिया बैला कहलहुँ बुच्ची मुँह कनि उघारू देखियौ अखन जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से किया शुरुआत, पहले बेड पे सुलाया, पहले बेड पे सुलाया, मारो जब बाप। कुंडी लगाया, मारो बाप। बेड पे सुलाया, जब कुंडी लगाया, पहले- पिया दिया बुता के पिया क्या क्या किया, पिया बुता के पिया क्या क्या किया।